छठि मैया। आइ हम जाहि विषयके बारेमे बात करऽवला छी ओ छै मोकामाके बाहुबलीके बारेमे, श्री अनन्त सिंह जीके बारेमे, जे भूतपूर्वसँ लऽ कऽ वर्तमान तक मोकामाके विधायक छथि। हुनकर की कहानी छै बाहुबली बनऽके, छोटे सरकार बनऽके जे कहानी छै ओ ई वीडियोके माध्यमसँ अहाँ सबके बतायब हम। बिहारक पटना जिलाके स्थित मोकामा इलाका अपने समयमे दबंगई राजनीति आ अपराध जगतमे बहुत चर्चित रहल छथि। एहिमे सबसँ चर्चित नाम छथि अनन्त सिंह, जिनका लोक छोटका सरकार कहै छलाह। गरीब घरसँ उठल एक दबंग छथि। अनन्त सिंह जन्म साधारण परिवारमे भेल। बचपनसँ हिनका भीतर साहस, दुस्साहस आ अपने समाजक बीच प्रतिष्ठा बनबाक तीव्र इच्छा छल। मोकामा कियाकि इलाकामे जमीनक झगड़ा, छोटे विवाद आ गैंग संघर्ष बहुत चलै छलै। ई परिस्थितिमे अनन्त सिंह धीरे धीरे स्थानीय स्तर पर अपन पकड़ बनेला। जमीन झगड़ासँ सत्ताके केन्द्र तक पहुँचैके सफर। 1990के दशकमे मोकामा आ आसपासके क्षेत्रमे गैंगवार बहुत बढ़ि गेल छलै। ओहिमे के दौरान अनन्त सिंह अपन साहस, जोखिम उठा कऽ क्षमता आ निडर स्वभावसँ तेजीसँ उभरला। लोक कहै छथिन जे अनन्त सिंह कहाँ जाइ छलाह ओत लोगक दहशत आ सम्मान दुनू देखने भेटल छल। धीरे धीरे हिनका प्रभाव राजनीतिक तक पहुँच गेल। रामविलास पासवान बादमे जेडीयू आ फेर अपन स्वतंत्र पहचान बनेला। अनन्त सिंह लगातार मोकामा विधानसभा सीट पर प्रभाव बनेने छथि। छोटका सरकार हिनका उपनाम जे पड़लै, मोकामामे जनताके समस्या जे सब रहै छै ओहिके लेल सड़क सुरक्षा, अस्पताल, गरीबक मदद, एहि सबमे अनन्त सिंह सीधे हस्तक्षेप करै छथि। कहावत छै कि जेत सरकार धीमा ओत छोटका सरकार तेज। लोगक घर समस्या, न्याय विवाद सब अनन्तक दरबारमे निपटै छै। एहि कारण हुनका छोटका सरकार नाम जनता सब देने छथि। विवाद, अपराध आ राजनीतिक त्रिकोण। अनन्त सिंह जीवनमे अपराधक आरोप आ मुकदमा बहुत रहल। जखनी समर्थन कहै छथिन सरकार हमरा बचावमे असफल रहै तऽ हमरे सहारा देलियै। उनका ऊपर हत्या, अपहरण, फिरौती, हथियार बहुतक तरहके गम्भीर आरोप जे छै लागल छथि। लेकिन एकरा बावजूद मोकामा क्षेत्रमे हिनका बड़का समर्थन रहल। जेलसँ लऽ कऽ सदन तकके सफर जे छै, बहुत समय जेलमे रहि चुकल छथि अनन्त सिंह। तैयो जनता सहज व्यवहार, अपन इलाकामे सीधा हस्तक्षेप करै छथि। जनताके दुःख सुखमे ओहिठाम हुनका बीचमे मौजूद रहै छथि। एहि सब कारणसँ अनन्त सिंह आइ बिहारमे राजनीतिके बहुत बड़ा नाम छै। मोकामाके अनन्त सिंह विवाद, राजनीतिक साहस, प्रभाव आ जन समर्थनके अनोखा मिश्रण छै। हिनकर जीवन कहै छै बिहारमे नेता केवल वोटसँ नहि बल्कि जन भावना, डर आ सम्मान तीनूसँ बनै छै। इहे सब कारणसँ हुनका छोटका सरकार कहल जाइ छथि। तऽ इहे छलै पूरा कहानी। अगर अहाँ सबके ई वीडियो अच्छा लागल होइत तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आओर बेल आइकनके प्रेस कऽ कऽ ऑलके बटन दबा दिअ कि हमर अगला जे वीडियो जे आयत ओ अहाँ तक पहुँच जायत। आओर बाँकी वीडियो अच्छा लागल हैत तऽ लाइक कमेंट जल्दसँ जल्द करू।